जय हिंद एवरीवन, अहाँ सब गोटे के स्वागत अछि मिथिलांचल के एकटा इनक्रेडिबल प्लेटफॉर्म आनंद मनोहर पर। और आइ हम अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी एंशियंट इंडिया के सबसे पैघ एकटा भव्य धार्मिक, सांस्कृतिक और कलाकृतिक धरोहर महाराजा रामेश्वर सिंह के साम्राज्य राजनगर के। तो चलू शुरुआत करै छी ई वीडियो के और किछु जानै छी महाराजा रामेश्वर सिंह के गौरव गाथा के। मिथिला क्षेत्र के अंदर राजनगर सब डिवीज़न में मधुबनी जिला के डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर से लगभग 16 किलोमीटर दूर राज पैलेस के नाम से विख्यात ई राज्य के राजा रामेश्वर सिंह ठाकुर के द्वारा निर्माण कयल गेल। और ई राज्य एतेक भव्य अछि कि एकटा वीडियो में एहि राज्य के बारे में बतेना, एक गौरव गाथा के सुनेनाइ मुश्किल नहीं, नामुमकिन अछि, बिल्कुल नामुमकिन अछि। एहि दुआरे ई वीडियो टोटल 11 पार्ट में बनत और टोटल एहि जगह पर 11 मंदिर अछि और 11 टा मंदिर में से आइ हम पहिल मंदिर के विजिट करा रहल छी अहाँ सब गोटे के और ई मंदिर के नाम अछि गिरजा मंदिर। तो चलू आइ गिरजा मंदिर में प्रवेश करै छी और दरभंगा महाराज के अटूट भक्ति और निष्पक्षता से बनायल 11 टा मंदिर में से पहिल मंदिर गिरजा मंदिर के विजिट करै छी। तऽ चलू ई मन्दिरके प्रवेश करै छी आओर एहिके बारेमे जानै छी आओर सङ्ग सङ्ग जानै छी जे राजा जीके की गौरव गाथा छलै। से पहिले पैर धोली। तऽ चलू मन्दिरके अन्दर प्रवेश कऽ कऽ देखा रहल छी अहाँ सबके। और ई मंदिर के नाम अछि गिरिजा मंदिर, जेना कि हम पहिले बतलेलहुँ। और एकर ई एंट्रेंस अछि। और सबसे पहिल बात कि ई जगह के खासियत से पहिले ई चीज देख लियौ कि ई बिहार के अंदर आबैत अछि और ई दुर्भाग्य अछि कि बिहारी के अंदर आबैत अछि। ई जतऽ ततऽ गंदगी देख सकै छी अहाँ सब। सबसे पहिले ई चीज के अगर रिनोवेशन कयल जाय तऽ ओहिसँ पहिले ई चीज के रोकै कि एतऽ कचरा नहि फैलाबैत केओ व्यक्ति और एहन किछु काज नहि करथि जाहिसँ ई मन्दिरके भव्यताके आगू बढ़बैके जगह किछु एकटा गलत इम्पैक्ट पड़त लोकके नजरमे। और ई एंट्रेंससँ ई मन्दिरके अन्दरके अछि जगह। और सबसे पहिले हम अहाँ सबके ई जे गिरिजा माता छथि हुनकर दर्शन कराबी, ओहिके बाद हम अहाँ सबके बतायब एहि मन्दिरके जे अखण्ड एकटा राजाके द्वारा अखण्ड विश्वाससँ ई मन्दिरके बनायल गेल अछि ओहिके बारेमे। ई मन्दिरके गेट खुलवा रहल छी और ओहिके बाद अहाँ सबके देखा रहल छी एहि मन्दिरके अन्दरके पूरा और माताके दर्शन करा रहल छी सबसे पहिले। तऽ ई देख सकै छियै ई अन्दरके जे अछि ई मन्दिरके गिरिजा मन्दिरके ई महादेव और माता पार्वतीके अर्धनारेश्वर रूपके ई प्रतिमा एहि जगह पर स्थापित अछि और साथमे हरिहरनाथ महादेवके नामसँ ई शिवलिंगके स्थापना एहि जगह पर कयल गेल अछि। और ई एकर अद्भुत नजारा एहि मन्दिरके, ई अर्धनारेश्वर महादेव मन्दिर जे पूरे भारतमे बहुत किछु ठाम एहन जगह स्थापित कयल गेल अछि। और ई राजा रामेश्वर सिंह ठाकुरके द्वारा ई राज्यके स्थापना कयल गेल अछि और ई अर्धनारेश्वर रूपमे महादेव और माता पार्वती छथि। और साथमे ई शिवलिंग हरिहरनाथ महादेवके अछि। इएह ओ अर्धनारेश्वर महादेवके रूपमे और माता पार्वतीके रूपमे एहि जगह पर निर्माण कयल गेल अछि रामेश्वर सिंहके द्वारा। और ई जगहके जे इंफ्रास्ट्रक्चर देल अछि ओहि टाइममे ब्रिटिश साम्राज्यमे जे टेक्नोलॉजीके इस्तेमाल कयल जा रहल छलै वएह टेक्नोलॉजीसँ ई हर एक ई जे पूरा राजनगरके जे किला बनल अछि, पूरा निर्माणमे ब्रिटिश टेक्नोलॉजी यूज कयल गेल अछि। आओर ई मन्दिरके निर्माण 1884 ईस्वीसँ लऽ कऽ 1929 ईस्वीके बीचमे भेल अछि। एहि जगहके एकटा अद्भुत मान्यता अछि। ई जगह सांस्कृतिक, धार्मिक, ओहोसँ पैघ कलाकृतिक जगह अछि। एहि जगहके हर एक जे इन्फ्रास्ट्रक्चर अछि, हर एक चीजमे अलग आधुनिकताके डिजाइन देल गेल अछि, जकरा एखन अपना सब मॉडर्न इण्डियामे कखनो नहि आनि सकै छी। आओर अर्धनारेश्वरके साथ साथ एहि जगहपर किछु आओर मूर्ति स्थापित कयल गेल अछि। ओहि चीजके अहाँ सबके देखा रहल छी, ओ मूर्तिके अहाँ सबके देखा रहल छी। दोपहरके टाइम अछि, ओहि दुआरे द्वार नहि खुलि सकैए आओर हमसब पूरा एंटर नहि कऽ सकै छी। आओर ई गणेश जीके प्रतिमा अछि, इहो इएह मन्दिरके बगलमे अछि। एहि मन्दिरके अपन एकटा अलग संस्कृति अछि आओर कलाकृति अछि। ई पूरा किला रामेश्वर सिंहके द्वारा बनायल अछि। ओ आओर साथमे ई जे भगवान विष्णुके प्रतिमा इएह मन्दिरमे अछि। आओर ई सब एंट्रेंस एखन बन्द अछि, कियाकि दोपहरके टाइम अछि, तऽ हमसब खोलि नहि सकै छी एकरा। अपना सब एतऽसँ एकरा देख सकै छी। ई देख सकै छी अहाँ सब, ई डिजाइन जे बनायल गेल अछि ब्रिटिश शासनके टाइम पर, से अखन बनेनाइ बहुत एक हद तक मुश्किल कहि सकै छियै एकरा। आओर अखन हम लऽ कऽ जा रहल छी अहाँ सबके पीछाँके तरफ, एहि मन्दिरके पीछाँके तरफ। पीछो एहि मन्दिरमे पूरा ओपन अछि। आओर दुर्भाग्य अछि एहि मन्दिरके, एहि किलाके, जे बिहार राज्यमे स्थित अछि। ई जगह अखन सिर्फ नशाके एकटा केन्द्र बनि चुकल अछि। जगह जगह पर अहाँके नशा आदिके चीज देखैके मिलत। आओर ई रहल एहि मन्दिरके पीछाँके व्यूज, ई साइड सामनेके साइडसँ। आओर ई साइडसँ सीढ़ी छलै जे एहि जगहके, ई मन्दिरके टेरेसपर अहाँ सब जा सकै छलहुँ, लेकिन एहि जगहपर बहुत ज्यादा उपद्रव भऽ रहल छलै नशा आदिके। मन्दिरके ठीक बीचमे चारि गो स्तम्भ डालल अछि आओर चारू स्तम्भके बीचमे एहि जगह परमे बनायल गेल छल माँ लक्ष्मीके एकटा अद्भुत प्रतिमा, जे ई चीजके दर्शाबै छल कि ई मन्दिरके कोनो कोना पर ठाढ़ भऽ कऽ ई चीजके अहाँ अनुभव कऽ सकै छलहुँ हेँ कि जिम्हर अहाँ ठाढ़ हेबै, अहाँके स्वयं माता लक्ष्मी अहाँके तरफ देख रहल छथि। ई चीजके अनुभव एहि जगहपर प्राप्त होइ छल। एखन ई मिट चुकल छै, लेकिन एखन कमल अहाँके दिख रहल हैत एहि जगहपरमे। आओर इएह जगहसँ ई एन्ट्रेन्सके अन्दर मन्दिर अछि। आओर एहि मन्दिरके एकटा सबसँ खास बात जे पता चलल, ओ ई अछि कि ई मन्दिर राजाके महलसँ डायरेक्ट कनेक्ट अछि ई गुफाके माध्यमसँ। ई गुफा टोटल 11टा मन्दिर जे अछि, 11टा मन्दिरमे 11टा गुफा अछि आओर ओ डायरेक्ट कनेक्ट छनि जे राजाके जे अपन जाहि जगहपर ओ रहै छलथि हेँ, ओहि जगहसँ। आओर अहाँ सबसँ अनुरोध अछि कि एहन किछु काज नहि करब, एहि गुफाके अन्दर जाइके कोशिश बिल्कुल नहि करब, कियाकि बहुत खतरनाक अछि आओर अहाँ सबके लेल खतरनाक भऽ सकल अछि, कियाकि आओर अहाँ सबके लेल खतरनाक भऽ सकैत अछि ई मन्दिर। अखन एहि टाइमपर जे दरभंगा महाराजके द्वारा जे भी व्यक्ति एतऽ छथि, ओ अखन तक ई चीजके कोनो सम्भावना, ई जगह एकटा अद्भुत अछि, ई जगह अद्भुत अछि। देख सकै छियै, सामने हाथी मन्दिर अछि, ओकर हम अलग वीडियो अलग पार्टमे लऽ कऽ आयब। ई गिरजा मन्दिर राजा रामेश्वर सिंहके आस्था, मिथिलाके परम्परा आओर हुनकर गौरव गाथाके एकटा प्रतीक अछि। आओर ई वीडियो जे राजाके नगरी राजनगरके पहिल पार्ट, अगर अहाँ सबके ई गिरजा मन्दिरके वीडियो बढ़िआँ लागल तऽ अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करू। हम एकर दोसर पार्ट जल्दसँ जल्द अहाँ सबके बीच आनब। आओर कमेंट करू। अगर किछु एहन जानकारी अहाँके पास हुए तऽ शेयर करू, जकरा हम अगला वीडियोमे डालि सकी। आओर एहि जगह पर विजिट करै छी तऽ ओहि गुफाके अन्दर जाइके कोशिश नहि करू। तऽ फेर मिलै छी अहाँ सबके साथ अगला वीडियोमे, तब तकके लेल जय हिन्द।